रे बे, तू दुनू फेर से स्कूल नहीं गेलही आइ? हँ तऽ नहि जेबै तऽ अहाँ की उखाड़ि लेबै? ज्यादा लबर लबर के ना तऽ 40 दांत झाड़ि देबो। हे, दांत 32 टा होइ छै, 40 टा नहि। हाँ तऽ तोहर 32 टा, एहि छौड़ा के 8 टा, दुनू मिला के भेलो ने 40 टा दांत। चल रे चल, नहि तऽ झाड़ि देथुन। हे, तू किया डराइ छ रे? घरवाली लंग तऽ हिनकर मुँहे नहि खुजै छै ने, हमरा सबके एलथि हे दाँत झाड़ै लेल। अहीं के घरवाली चोह तोड़ देने रहे ने यौ, सर पर लाइन मारे के चक्कर में। रे बे, महीष पर से खसि पड़ल रही ताहि दुआरे टूटि गेल रहे हमर जे छै से। महीष पर से खसि पड़ल रही कि साइर पर से, से के देखऽ गेलौ? सार तोरा सबके केना पता रहे? भरि गाम में हल्ला अछि जे मास्टर साहेब साइड पर से खसि पड़लखिन। खैर हमर गप छोड़। अहाँ के गप तऽ छोड़ने हे छी, अहूँ हमर सबके स्कूल जाय वाला गप सब छोड़ दियो आब। काल्हि से यह वाला स्कूल में हमर बहाली भेलो है, स्कूल के हाथ पैर झाड़ि देबो, रुक स्कूल में आबऽ दे। हाँ तऽ काल्हि से आयब ना, जाउ ने एखन भोरे भोरे की दिमाग खा रहल छी यार अहूँ, लेकिन मास्टर साहब काल्हि से आयब, जाउ काल्हि से क्लास अछि तऽ। कहाँ जा रहल छी सार, काल्हि से आबि रहल छी, तोरबो दुनू के कट्टी कट्टे हम काटि दो सार। यार ई हेडमास्टर साहब के लाश के की करबी भाई? एखन घर पर ल चल, फ्रिज में राखि दै छियनि, नहीं तऽ महकऽ लगथिन। नहाइतो नहीं छथिन कहियो यार, जल्दी महक जेते बॉडी। ओना तोरा कोन काज रहो हिनकर मर्डर करे के? मास्टर सब तो ओहिना विद्यार्थी सबके सबक दै छै ना। अरे हमरा 5 अंक वाला गुना दऽ देने रहैत यार। तहन तऽ ठीक केला जे ऊपर पहुंचा देला से। 2 अंक से बेसी के गुना हमरा अपने पसंद नहीं अछि भाई। हिनकर लाश के नून हरैद लगा कऽ फ्रिज में राखि दै छियनि, जल्दी जे छै से नहि महकतो तहन। नहीं नहीं, नून हरैद नहीं, हमर दाई के मोतियाबिंद भेल छै, माछ बुझि कऽ कहीं फ्राई कऽ देलकनि तऽ गेलै। हरियरका ड्राम आनि कऽ आ सीमेंट बॉल आनि कऽ आ जाम करा दै छियै, ककरो कानो कान खबर नहि लगतै। हरियरका ड्राम एखन बहुत ट्रेंडिंग में छै, तऽ ककरो पतो नहि चलतै, जे छै से अपन सबके काजो भऽ जेतौ। ट्रेंड के साथ चलबाक चाही हमेशा। यार मर्डर नहि करबाक छलौ यार, हमरो तऽ ओहि दिन बेचना बेटी के सामने 19 काइन पूछि देने रहथि तऽ हमरो खून खौल गेल रहए, मुदा तैयो बर्दाश्त केलिए कि नहि केलिए? बर्दाश्त तऽ हमहूँ बहुत दिन से करै छलियै यार, जोर घटाव से लऽ कऽ 3 अंक वाला गुना तक बर्दाश्त केलिए, मुदा ई 5 अंक वाला गुना यार ककरा नहि तामस उठतै? तो ई सोचे 5 अंक वाला कते भारी गुना होइ छै यार। हाँ बात तऽ तोरो सही छौ यार, बहुत बेइज्जती करै छलै यार। यार हिनकर लाश के करबी ही की यार? लाश? ककर लाश? तो तू कखन एली बुच्ची? 8 साल भ गेल। अरे धरती पर कखन एली से नहीं पूछै छियौ। ई हेडमास्टर साहब नीचा में किया सुतल छथिन? पलंग पर से घरवाली भगा देलकन है, तै दुआरे सुतल छथिन। मरल छथिन कि सुतल छथिन? अरे सुतल छथिन यार। तै मरल जेना किया पड़ल छथिन? कियाकि मरल छथिन तै दुआरे मरल जेना पड़ल छथिन। नीक भेलै जे मरि गेलखिन। किया से रौ? बड़का भैया के बियाह दिन दलान पर पाहुन परक सब भरल रहे, आ ओहि बीच में हमरा कहले जे 2 काइन से 16 काइन सुना त। ई मास्टर तऽ सब संगे अन्याय केने छै, ई नर्क में जाके आब यमराज से पूछता 19 कान। यार लाश महकनाइ शुरू भ गेलो। लेकिन मुरई के पराठा जेना किया महक रहल छै? मरै से पहिने मुरई के पराठा खेने रहथिन शायद। नहीं नहीं, मुरई के पराठा तऽ हम खेने रहिए यार। रौबे। यार पाप नहीं ना लगता है? धुरबुर, मास्टर मारा में केहन पाप? आइ तक कतेक माछ मारल ही है, पाप लगलो है? ओहुना हिनका पर मानहानि के केस बनै छै। हम तऽ कहै छियौ मरणोपरांत मानहानि के केस ठोकि दे सार के। केस से याद आयल जे हमरा केस झाड़ि कऽ बाबा लेल घूर के ओरियान करबाक अछि यार। हाँ हाँ जो जो, फेर हम आइ अबै छियौ अल्लू लऽ कऽ घूर में पकबै लेल। सुन न बौआ, वएह घूर में ई लाश के सन्हिया दही न, अपने झरक के अंतिम संस्कार भ जेतै। आइडिया तऽ एक नंबर छौ। हाथ पैर मोड़ कऽ आ वएह घूर में जे छै से सन्हिया दिहे भीतर कऽ, आ लाश के ककरो कानो कान खबर नहि जे छै से पड़तै। आ हमर बाबा के पता चलि गेलै तहन? तऽ हुनको वएह घूर में हाथ पैर मोड़ कऽ सन्हिया देबनि। हाँ तऽ और की, तोरो बाबा तऽ सएह छथुन। परसू हमरा प्रेजेंट इनडिफिनिट टेंस के फॉर्मूला पूछैत रहथि। हमरा की कहै छलथि पता छौ काल्हि खुना? हमरा कहै छलथि कि पढ़ लिख, नहि तऽ बापे जेना पागल भऽ जेबै। तोहर बाबूजी तऽ नीक छथुन। हाँ, तऽ हुनका के समझाबै भाई यार? हमर पापा एते नीक लोक कह, हाँ, कहै छै तऽ कि किछु कहिते देने दिन हमर बाबा बुझैया, ताहि दुआरे। हाँ, तऽ की कयल जाय फेर, बता। अरे भाई, हम तऽ कहै छियौ जे दूगो जे एगो लाश तें दूगो लाश। नहि नहि, तहन 3 गो लाश जा दही आब घूर में। बीने झा नहि छौ, सेहो आइ काल्हि बड खचरै करैया। बिल्कुल सही कहि रहल छ तू, बिल्कुल सही। अरे विनय काका परसू भोज में रसगुल्ला बांटे काल में हमर जे छै से भरि भरल भोज में छौड़ी सबके सामने जे छै से बेइज्जत कऽ देने रहथि, बुरि बना देलथि हमरा। की भेल रहौ से? हमरा कहलथि कि रे, दूटा करिकबा रसगुल्ला आनि कऽ देता हमरा। लेकिन काल्हि वाला भोज में तऽ खाली उजरा रसगुल्ला रहै। हमहूँ इएह कहलियै कि रसगुल्ला तऽ उज्जर छै, तऽ कहलथि करिका हम तोरा कहलुए, करिकबा हम तोरा कहलुए, रसगुल्ला आनि कऽ ला ना चुपचाप। करिक्का रसगुल्ला ला? हाँ, ओ तऽ तोरा बात घुमा कऽ करिकवा कहलखुन। हम की कहियो भाई, हमरा तऽ खून खौल गेल रहौ। है, तऽ ओतबे टा के घूर में कएटा लाश सन्हेबी रे? ऊपर से एकर बाबा और लंबा छै। हाँ, तऽ सुन, एगो काज कर, एकटा लाश के हम अपना घर में धान उसने काल में चूल्हा में झोंक देबै, बाकी दूगो लाश के तू सब देख लही, ठीक? चूल्हा में जे झोंकबीही एगो लाश आ दाई तोहर देख लेलकौ तऽ? हमर दाई के मोतियाबिंद छै, ओहिना सूझै छै नहि ओकरा। जारन जारन कहि कऽ, नार नार कहि कऽ उएह चूल्हा में जे छै से झोंकि देबै। एकर बाबा तते लंबा छै जे 2-3 टीन धान तऽ उसनाइए जेतै। बाकी दूगो लाश तू दुनू देख लेबही। हाँ, ई आइडिया ठीक छौ। यार, अंतिम संस्कार के बाद अपना सबके प्रायश्चित सेहो करऽ पड़तो। प्रायश्चित के दूगो संजय चौधरी जी के यूट्यूब चैनल पर जाकर नचारी सुनि ले भोला बाबा के, भऽ जेतै। हाँ, नचारी जे छै से संजय चौधरी के यूट्यूब चैनल पर जाकर तऽ देखबे करबै, संगे संगे दूटा ब्राह्मण भोजन सेहो करबऽ पड़तौ यार। लेकिन ब्राह्मण भोजन करेबही कतऽ, पता चलि जेतै सबके तऽ? अरे लोहा चौक पर जाकऽ दूगो ब्राह्मण के मोमोज खुआ देबै, भऽ गेलै ब्राह्मण भोजन। राव पाय, पकड़ रे, रास्ता में खिहार कम मारि देबाक छै, पकड़ जल्दी, चल चल चल। पकड़ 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 सार के पकड़। धुर बुर यार, पकड़ ना यार, तोरा सब उते एकटा मास्टर ने मारल होइ छै यार। की तू एकटा मास्टर ने सम्हारलो, तोरा सब उते मनुख नहि होइ छौ एकटा मारल यार। धुर बुर, तोरा पुते एकटा मनुखो ने मारल होइ छौ।